माँ कनिटा इम्हर सुनब। हँ कहियौ। हमरा एकटा बात बताबू कि तिल संक्रांति मे माँ दादी सब तिल तिल बहबी ना ई गप किया बाजथि? बाजै छथिन तिला संक्रांतिमे माँ दादी ठीके कहै छथिन तिल तिल बहब। ओकर कारण इएह छै कि माँ दादी सोचै छथिन कि माँ दादी जेना हमरा सबके पोसिकऽ पैघ केलखिन हेँ छै ने, बड़ा जतनसँ हमरा सबके पोसलखिन हेँ, हरेक चीजके इच्छा पूरा करै छथिन, हमसब जे माँगै छियै से दै छथिन ने। अहाँके दादी माँ दैए ने? अहाँ जे भी कहै छियै दादी माँ हमरा ई चाही, दादी माँ दऽ दैए हँ। छै ने? तऽ दादी माँ तऽ प्यार बहुत करैए, तऽ दादी माँ भी अहाँसँ आजके दिनमे ई राखैए कल्पना कि अहाँ भी दादी माँके सुनबै। जब दादी माँ भी ज्यादा बूढ़ भए जेथिन तऽ ओकर बाद फेर सोचै छथिन कि हमरो बच्चा जकाँ बुझथिन, हुनको जिद पूरा करबै ने। तऽ तब अहाँ की कहै छियै? जब अहाँके तिल दैए हाथमे तऽ अहाँ की कहै छियै? हँ बहबू। हँ बहबो। तऽ हँ बहबो, कतेक खुश भऽ जाइ छथिन ओ, खुश भऽ जाइ छथिन दादी माँ। तऽ खाली कहनेसँ नहि हेतै, ओकरा करैओ पड़तै। अहाँ करब ने? हँ करबो। दादी माँके सुनबै ने? हँ सुनब। हँ, आ सभके सुनना चाही छै ने, कियाकि दादी माँ सब तऽ बहुत जतनसँ हमरा सबके पोसिकऽ बड़ा करै छथिन, तऽ हमरो सबके उचित बनै छै ने जे दादी माँ सबके हरेक हालमे सुनना चाही। बड़ा प्रेमसँ कहै छथिन ने। बुझैमे आयल?